हेलो welcome back math वाला मैथिली चैनल में। और आइ हम अहाँ वेब प्रॉब्लम के सोल्यूशन के ओर देखै छियै, जे प्रॉब्लम में ई नंबर के स्क्वायरिंग फाइंड करबै जकर लास्ट में 7 बिलोंग्स करते। It means first place में 7 नंबर बिलोंग्स करते, ओकर स्क्वायरिंग के सेक्रेट जानल जा रहल छै, जाहिसँ हम अहाँ अंतिम number it means first place में रहल 7 वाला नंबर का एकदम फास्ट में स्क्वायरिंग जान पाबे, इवन 10 सेकंड के भीतर स्क्वायरिंग जान पाबे। और बहुत एक्साइटमेंट वाला वीडियो अहाँ सबके समक्ष, बहुत ज्यादा कैलकुलेशन करे के झंझटे दूर, कैलकुलेटर खींचे के झंझटे दूर, बस हमरा अहाँ का सिंपल ट्रिक से एकदम आराम से हम अहाँ स्क्वायरिंग फाइंड कर सकै छियै। और ई स्क्वायरिंग के मदद से हम अहाँ जे मैथ के साथ कनेक्ट होइ छै, ई कनेक्टिविटी का आराम से एकदम जेन्युइन तरीका से अगाड़ी बढ़ा सकै छै। Because math के साथ कोऑपरेशन कहे के मतलब कैलकुलेशन में फास्ट, और कैलकुलेशन में फास्ट होए के मतलब अपन लाइफ में फास्ट। और जे व्यक्ति के मैथ और साइंस एकदम स्ट्रांग रहे छै, वही व्यक्ति के स्टडी ओवरऑल अपने आप स्ट्रांग हुआ लगे छै। Because सबसे झंझट सब्जेक्टे मैथ और साइंस मानल जाइ छै, लेकिन एकरा आसान करनाइ मैथ वाला मैथिली चैनल के होल टीम के जिम्मेवारी अंतर्गत पड़ै छै। एहि दुआरे चलै छी अहाँ सबके टाइम नहि वेस्ट करिके वीडियो पर। तऽ आइ ओहि नंबर के बारे में हम अहाँ जानै छियै जकर लास्ट में 7 रहतै। It means 7 के स्क्वायर कते होइ छै? 49 राइट आंसर, कियाकि सबके पता छै। आब नेक्स्ट यदि 1 7 के स्क्वायर यदि करबै तऽ एहिठमा कते एतै, ई चीजके हम अहाँ just as a secret just हम अहाँ फॉर्मुलाइजेशन के मदद से देखै छियै। तऽ जस्ट हम अहाँ करै छी कि ए प्लस 1 कहैके मतलब ई ए प्लस 1 इंटू ए करै छियै और डॉट एतऽ 4 ए करै छियै और लास्टमे बी स्क्वायर। आब देखियौ, ई देखियौ, ए प्लस 1 कहैके मतलब यदि ई 1 छै तऽ 1 प्लस 1 मतलब 2, एहिसँ ग्रेटर नंबर हमेशा याद राखि लेब। तऽ आब हमरा अहाँके एतऽ 4 ए और बी, हम अहाँ 7 के की मानै छियै? बी मानै छियै। आब देखियौ एतऽ की भऽ गेलै, 2 इंटू 1 और 4 इंटू 1 और बी कहे के मतलब 7 के स्क्वायर। ई फर्स्ट स्टेप में कनी कैलकुलेशन के तहत देखाबै छी, नेक्स्ट टाइम एकरा की करबै, डायरेक्ट लिखबै। तऽ एहिठमा कते भेलै? 2 4 एंड 7 के स्क्वायर 49। एकरा एहि जरा कनेक्ट करबै, 2 4 4 8 9 is this the right answer. 2 8 9 कते? 17 के स्क्वायर होइ छै। आब सेम लाइक that एहि फॉर्मूला पर हम अहाँ राखि कऽ की करै छियै, कोनो भी नंबर के स्क्वायरिंग फाइंड करै छियै। मानो आब 27 के स्क्वायर करबै, तऽ आब 2 छै तऽ 2 के ग्रेटर नंबर कते होइ छै? 3, 3 2 जा 6 और 2 छै, 4 2 जा कते? 8 और लास्ट के की होइ छै? 4 9। आब एकरा एकरा जरा की करबै, ऐड करबै, because 2 digit भेलै, 8 4 12 का 2 और कैरी 1। ई हमरा अहाँके राइट आंसर, कियाकि एक दाय कैलकुलेशन करबै, दोसर दाय सोल्यूशन लिखबै। नेक्स्ट नंबर के हम अहाँ करै छियै 37 के स्क्वायर। 3 के ग्रेटर नंबर की होइ छै? 4, 3 4 जा 12, बीच में डॉट दै छियै, 3 इंटू 4 कते होइ छै? 12, लास्ट में कते लिखै छै? 4 9। एकरा जरा एकर कैरी करबै, 9 6 3 1 is this the right answer. Again एकटा और नंबर के हम आकर के देखै छियै। मानो यदि 57 छै, 57 के स्क्वायर कर लियै, 5 के ग्रेटर नंबर की होइ छै? 6, तऽ 5 6 जा कते भेलै? 30 और 5 इंटू 4 करै छै कते होइ छै? 20 और लास्ट में 7 के स्क्वायर। एकरा जरा एकरा कैरी कर लिए, 4 9 2 3 is this the right answer. 10 second के भीतर करू कैलकुलेशन चुटकी में बाय रिमेम्बरिंग this formula. आब ई फॉर्मूला के बात बुझि गेलियै। इन this way हम अहाँ आबैवला वीडियो सबमे एकदम एक्साइटेड भऽ कऽ 1 से लए कऽ 9 नंबर तक के जते भी स्क्वायरिंग रहै छै ओकर सीक्रेट जानै छै और चुटकी में समस्या के समाधान करै छै। Because math के आसान बनेनाइ मैथ वाला मैथिली चैनल के प्रमुख एजेंडा अंतर्गत पड़ै छै। और अहाँ सब एहि वीडियो के एते ज्यादा प्यार दै छियै, वीडियो के शेयर करै छियै, एहिके लागी अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद।